अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। बिहारक पूर्व मुख्यमंत्री आ राष्ट्रीय जनता दल केर सुप्रीमो लालू यादव अपना बड़का बेटा तेज प्रताप यादव के पार्टी सं 6 सालक लेल निष्कासित क देलनि अछि। ई जनतब ओ स्वयं सोशल मीडिया प्लेटफॉर्म के माध्यम से देलनि। लालू यादव कहलनि अछि जे ज्येष्ठ पुत्रक गतिविधि, लोकाचार आ गैर जिम्मेदाराना व्यवहार हमर पारिवारिक मूल्य आ संस्कारक अनुरूप नहि अछि। आगामी समय सं पार्टी आ परिवार में हुनकर कोनो प्रकारक भूमिका नहि रहत आ 6 सालक लेल हुनका निष्कासित कयल जाइत अछि। कांग्रेस नेता शशि थरूरक नेतृत्व में सर्वदलीय प्रतिनिधिमंडल न्यूयॉर्क में प्रमुख थिंक टैंक, अकादमी नेता आ मीडिया के समक्ष अपन बात रखलक। एहि बातचीत में प्रतिनिधिमंडल दृढ़ता सं भारतक आतंकवाद संग लड़ाई केर संकल्प के रेखांकित कयलक। पश्चिम चंपारण जिला के बगहा धनहा थाना क्षेत्र में शनि के देर राति एकटा नाबालिग किशोरी के संग दरिंदगी के घटना भेल। 4 आरोपी गिरफ्तार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अध्यक्षता में भेल बैसार में राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन एकजुटता के प्रदर्शन कयलक। राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधनक मुख्यमंत्री आ उप मुख्यमंत्री ऑपरेशन सिंदूर में सशस्त्र बलक वीरता आ पीएम मोदी के साहसी नेतृत्वक सराहना करैत प्रस्ताव पारित कयलनि। पहलगाम आक्रमणक बाद भारतक ऑपरेशन सिंदूर सं पाकिस्तान एखन धरि डर में अछि। ओकरा अपन स्थितिक अंदाजा भ गेल अछि। एहि लेल ओ चीनक मदद सं अपन परमाणु शस्त्रागार के विकसित क रहल अछि। ई दावा अमेरिका अपन एकटा रिपोर्ट में कयलक अछि। मिथिलाक्षर साक्षरता अभियानक ऑनलाइन वर्गक 292 बैच के शुरू होयबाक समाचार प्राप्त भेल अछि। मैथिल पुनर्जागरण प्रकाश समदिया के बैच 271 सं 273 धरिक अभियानी के जानकारी भेजल गेल अछि। प्राप्त जनतबक अनुसार बैच 271 में बांका सं श्वेता कुमारी, नोएडा उत्तर प्रदेश सं निवेदिता झा, मधुबनी सं निक्की रानी आ रेशमी कुमारी, जमशेदपुर सं संध्या रानी आ आकांक्षा कुमारी, मधुबनी सं गुंजा कुमारी, ऋचा कुमारी, दरभंगा सं पूजा झा, कोलकाता सं आशा कर्ण, मधुबनी सं आशीष कुमार, मुजफ्फरपुर सं डॉक्टर उमेश कुमार निःशुल्क मिथिलाक्षर साक्षरता अभियानक ऑनलाइन त्रैमासिक कोर्सक माध्यम सं मिथिलाक्षर प्रवीण भेलै। बैच 272 में बुराड़ी उत्तर दिल्ली सं माला कुमारी, मधुबनी सं संगीता झा एवं नरेला दिल्ली सं वर्षा झा मिथिलाक्षर प्रवीण भेली। बैच 273 के प्राप्त जानकारी के अनुसार रांची सं रानी झा, मधुबनी सं प्रियंका कुमारी, वडोदरा सं नीलम मिश्र, मधुबनी सं रेखा सिंह, दरभंगा सं वीर चंद्र पाठक आ रेणु देवी अपन त्रैमासिक कोर्स तीनू वर्गक परीक्षा में उत्तीर्ण भ मिथिलाक्षर प्रवीण भेलथि। परीक्षक में बैच 271 लेल जयपुर सं संरक्षिका ममता झा आ पटना सं संरक्षक प्रदीप कुमार, बैच 272 लेल इंदौर सं संरक्षिका डॉली झा एवं बैच 273 लेल जमशेदपुर सं संरक्षिका आभा मल्लिक एवं पटना सं संरक्षक प्रदीप कुमार छलथि। जनतब जे व्हाट्सएप के माध्यम सं घर बैसल दुनिया के कोनो कोन सं ऑनलाइन त्रैमासिक कोर्स कय सकैत छी। बेनीपुर विधानसभा क्षेत्रक विभिन्न बूथ सब पर भाजपा कार्यकर्ता आ आमजन मिलकर देशक दिव्यदर्शी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के लोकप्रिय जनसंवाद कार्यक्रम मनक बात केर 10वीं वर्षगांठ आ 122वीं संस्करण केर पूरा मनोयोग सं सुनल गेल। शुक्र दिन नई दिल्ली के भारत मंडपम में आयोजित rising north east investors summit में अपन संबोधन में केंद्रीय बंदरगाह, जहाजरानी आ जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल कहलनि जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में पूर्वोत्तर के पुनरुत्थान के संग एक नव भारतक उदय भ रहल अछि। वरिष्ठ साहित्यकार विजय शंकर मल्लिक सुधापति के 3टा मैथिली पोथी कौटिल्यक अर्थशास्त्र, आचार्य चाणक्यक अवदान आ प्रहरी पुरुष के प्रकाशन पर बोकारो के साहित्यकार सब हर्ष जतबैत हुनका बधाई देलनि अछि। ऑपरेशन सिंदूरक बाद भारत नेपाल सीमा पर चौकसी बढ़ल अछि। कोनो तरहक घुसपैठ नहि होय ताहि लेल निगरानी कड़ा कयल जा रहल अछि। एहि बीच बिहारक सुपौल जिला से सटल सीमा क्षेत्र में भारत नेपाल अंतर्राष्ट्रीय सीमा पर तैनात सशस्त्र सीमा बल लगातार कार्रवाई क शराब तस्कर के गिरफ्तार क रहल अछि। नदी मार्ग सं शराब तस्करी पर एसएसबी के एकटा पैघ कार्रवाई सामने आयल अछि। तस्कर के गिरफ्तार क लेल गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली।